गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दंदना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ चुकल अछि आ रेडी भऽ चुकल छी एकदम पूरा फिटफाट मार्केट निकलैके लेल। आ साथमे देखियौ आइ नवका लंच लऽ कऽ जा रहल छियै। काल्हि स्कूल टिफिन लऽ कऽ गेल छलियै, आइ चेंज छै तऽ नवका लंच बॉक्स वगैरह। मतलब अब दुपहरियामे भूख तूख लागिए जाइ छै, कैलाकि दिन पैघ होइ छै आर नहि खाउ घरके खाना तऽ तबियत डाउन भऽ जायत। एहि चक्करमे कमसँ कम ई छै कि दू तीन टा चारि टा रोटी दऽ दै छथिन, तऽ हम आओर लक्ष्मण भाइ या फेर जे भी प्रमोटर हमरा साथ रहल, साथमे मिल बाँटि कऽ दूगो ओहो खेलक, दूगो हमहूँ खेलहुँ, तऽ कमसँ कम एटलीस्ट एगो एनर्जी बनल रहै छै। तऽ बस निकलि रहल छी मार्केटके लेल। I am N पी के ड्राइव अछि तऽ काफी प्रेशर छै आओर हम एखन तक निकललहुँ नहि हँ। हमरा निकलि जेबाक चाही कनि जल्दी, लेकिन हँ कनि लेट भऽ गेलैए। मतलब 7:30के राउंड भऽ रहल छै, लेकिन आब निकलि रहल छी। आ पीछे देखियौ दुर्गा बेटी हमर सुतल छै। दुर्गा बेटी, दुर्गा बेटी की कऽ रहल छियै? अच्छा, उल्टी भऽ गेल अछि। केना कऽ कऽ लेलियै उल्टी? केना भऽ गेल? देखो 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 देखो, मुँह देखो, मुँह देखो। अच्छा, छल देकाल भऽ गेलै, देकाल पकाल, देकाल पकाल के चक्कर में निकलि गेलै। आ अभी क्राउलिंग करऽ के चक्कर में, पूरा गुरके के चक्कर में पूरा एकदम लागल रहै छथिन, ठेहुनिया दैत रहै छथिन कि कखन हम गुरकनाइ स्टार्ट करब, कखन आगे बढ़ि जायब। दुर्गा बेटी, गुड भोर, गुड भोर, गुड भोर, गुड मॉर्निंग। ओ ओ टेडी बियर जानि बुझि कऽ नहि छुबैत रहै छै। टेडी बियर खड़ा रहै छै, जखने एकरा छुबै छै एकरा ऊपर गिर जाइ छै तऽ भारी भऽ जाइ छै। एहि चक्करमे टेडी बियर नहि छुबैत रहै छै। हँ हँ हँ। तऽ मार्केट पहुँच गेलहुँ हँ। लक्ष्मण जी एतऽ एक्टिविटी कऽ रहल छथिन। लक्ष्मण जी गेल छथिन बगलमे कोनो कस्टमरके घर पर एक्टिविटी करऽ लेल। एतऽ पे बच्चा सब मिलल जे कि एक दूसरे के भंडा फोड़ि रहल छलै। सब आदमी एक दूसरे के भंडा फोड़ सबके बाबू के जाके दिखाबै छी। के अब हम सबको बता रहे हैं कि अभिषेक चौहान और अविनाश चौहान में अंतर हम आपको बताने वाले हैं। अभिषेक चौहान क्रिकेटर है और अविनाश चौहान गांजावाड़ी है और वो गैंग रखता है, हमेशा खैनी चुनाता है। तो कथी रे गुड़ खाना चलता रो गुड़ खाइ छल। जतऽ एक्टिविटी कऽ रहल छी ओतऽ के नजारा अछि। बच्चा सब एक दूसरे के भांडा फोड़ि रहल छै। एलहुँ हँ मार्केट एक्टिविटी करऽ लेल तऽ ओतऽ के नजारा छै। देखियौ एना एक्टिविटी होइ छै। लक्ष्मण जी के एक्टिविटी करऽ के अंदाजे एकदम जुदा छै, एकदम अलग। तऽ सतलखा में एक्टिविटी केला के बाद आबि गेलहुँ रहिका अंशु पे फोन पर, नीरज जी भैया के पॉइंट पर। और नीरज भैया के पॉइंट पे एलहुँ तऽ एतौ तकरीबन अहाँके 2-2.5 घंटा कंटिन्यू एक्टिविटी केलहुँ। एतऽ पर ऑफर निकालि देने छलियै कि भैया एगो पोर्ट करवाइए और एगो स्प्राइट लेके जाइए, मतलब एकटा पोर्ट पर एकटा स्प्राइट फ्री। लेकिन फिर भी बदकिस्मती एहन अछि कि ओहि हिसाबसँ भेलै नहि, 2-3 टा भेलै मुश्किल से। और अखन अहाँके टाइम भऽ रहल अछि तकरीबन कते बाजि रहल छै, 1:48 भऽ रहल छै ठीक। आ भूख लागि गेल छलै आब कसि कऽ कहलहुँ भाइ लक्ष्मण कहलियै छोड़ू आब ई सब चीज हेतै बादमे, आब हेतै काज धन्धा, पहिले चलू पेट पूजा करै छी। तऽ लंच लऽ कऽ आयल छलहुँ तऽ नीरजे भैयाके पॉइंट पर बैस कऽ पेट पूजा कऽ रहल छी। देखियौ एतऽ पर गृहमंत्री आइ देने छलखिन अहाँके बन्धा गोभी आलूके भुजिया आओर रोटी, आओर जे हमर फेवरेट अछि विकास जी है अचार, तऽ ई सब देने छलखिन। तऽ बस हम आओर लक्ष्मण भाई साथमे नाश्ता कऽ रहल छी। नाश्ते कहि सकै छी एकरा, खाना नहि कहि सकै छी। भोजनमे 2 गो रोटी नहि होइ छै, लेकिन फिर भी जे घरसँ मिल गेल से बेस्ट अछि। एहि लेल घरसँ मिलल अछि तऽ ई सबसँ बेस्ट छै। बस पहिले करै छी भोजन दुपहरियाके, ओकर बाद देखै छी, फेर सोचै छी कतऽ जायब कतऽ नहि जायब, फेर एक्टिविटी करू कि रिटेल विजिट कऽ कऽ निकलू घर, देखै छी की हेतै। तऽ लक्ष्मण जीके साथ दुपहरियाके भोजन वगैरह केलहुँ हँ। भोजन वगैरह केलाके बाद बैसल छलहुँ अंशु पे फोन पर, कनी काल रेस्ट केलहुँ करऽ लेल, लेकिन ओहि बीचमे गृहमंत्रीके फोन एलनि हँ कि कखन तक घर एबै। तऽ कहलियनि हुनका कि आबि रहल छी, टाइम तऽ लागत, 5 बजे तक आयब। तऽ कहलखिन हँ थोड़ा कनि जल्दी आबि जेबै, मैं थोड़ा जल्दी आ जाइएगा तो आ जाइए। आ पुछलियनि ओहिपर की भेलैए, तऽ कहलखिन हँ कि दुर्गा बेटी पलङ्गपर से गिर गेलखिन, सुतल छलहुँ गहरा नींदमे, नहि पता चलल, गिर गेलखिन आब पलङ्गपर से। आब तखनसँ दिमागमे मतलब गुस्सो आबि गेल अछि आ टेंशनो आबि गेल अछि कि की भेलै की नहि। ओना मम्मी सबसँ बात भेल अछि, गृहमंत्री कहलखिन हँ ठीक ठीक छथिन, एखन कोनो ओहन दिक्कत नहि भेलैए, लेकिन फिर भी गृहमंत्रीके हिसाबसँ कि एक बेर डॉक्टरसँ दिखबेनाइ जरूरी छै कि की पता बच्चा छै, माथ वाथ पर चोट लागल हेतै। तऽ हमहूँ सोचलहुँ हँ कि एक बार दिखवा दियै। तऽ आलोकसँ बात केलहुँ हँ, आब देखियौ हैत तऽ साँझमे मम्मी सबसँ पहिले पूछि लै छियै घर गेलाके बाद, तऽ साँझमे हैत तऽ ओकरा दिखवा देबै। चाइल्ड स्पेशलिस्ट छथिन मधुबनीमे, स्पर्श स्पर्श क्लिनिक छै एना कऽ कऽ। तऽ देखै छियै, आलोकसँ बात कऽ लेलहुँ हँ, साँझमे हेतै तऽ जाकऽ दिखवा देबै। लेकिन मोन एकदम अजीब व्याकुल भऽ गेल, गुस्सा भऽ गेल, किएकि बाल बच्चाके किछु भऽ जाइ छै तऽ आब फील होइए कि बाल बच्चाके किछु होइ छै तऽ कतेक मोन टेंशनमे आबि जाइ छै। तऽ एखन कनी काल पहिले घर आबि गेल छी, घर एलहुँ हँ, दुर्गा बेटीके देखलहुँ हँ, कनि हँसि खेल रहल छलै तऽ नीक लागि रहल अछि। लेकिन फिर भी माँ सब कहलखिन हँ कि डॉक्टरसँ दिखा देबै लेल, तऽ जाइ छी एक बेर दिखवा दै छी। देखियौ दुर्गा बेटीके, हँ देखियौ छथिन दुर्गा बेटी, खेल रहल छै, कनि हँसि रहल छै, ठीक छै, लेकिन एक बेर जाकऽ डॉक्टरसँ दिखवा दै छी, दिखबेनाइ जरूरी छै। आ दुर्गा बेटी, हँ दुर्गा की भऽ गेल छलै, केना गिर गेल छलहुँ, केना गिर गेल छलहुँ? मम्मी गिरा देने छलखिन? के गिरा देने छल? आ दुर्गा पिटू पिटू कऽ देबै। आ दुर्गा अपने मस्त छथिन, एकदम पूरा हमरा लतिया रहल छथिन। ओ ओ मोबाइल छीनऽके कोशिश करैके, मोबाइल दे हमरा, दऽ दै छी, अहीँके मोबाइल अछि, अहीँके मोबाइल अछि। तऽ पहुँच चुकल छी स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल, जाहिमे कि आलोक बाबू काज करै छथिन, दोस्त छथिन, काज करै छै। पहिलो वीडियोमे देखेने छलहुँ, बौआ सबके लऽ कऽ पहुँच चुकल छी। देखियौ इएह हॉस्पिटल छै, स्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटल। ई एक्चुअली हमर डिस्ट्रीब्यूटर छथिन एकटा चंदन जी, वी के डिस्ट्रीब्यूशन लै छथिन बासोपट्टीके, हुनकर हॉस्पिटल छै, मतलब हुनकर भाई साहबके हॉस्पिटल छै। देखियौ तऽ आलोक बैसल छै, गृहमंत्री बैसल छथिन। दूरबा हैया की कहि रहल छै आलोक अंकल कि बदमाश भऽ गेलियै अहाँ? घीच लियो एल फोन, घीच लियो, हाँ खा लिअ, खाय वाला चीज छै, नहि लिअ मुँह में, गंदा छै, दिन भर गर्दन में टांगने रहै छथिन, कारी कारी गर्दन में ओ बर्ड्स टांगल रहै छै। देख बैंड नहि लिअ, कारी भऽ जायब। हँ देखै छियै दुर्गा बेटीके ककरोसँ मतलब नहि, भाई अनजान आदमी छथिन कि जान पहचानके छथिन, ककरो गोदीमे चलि गेल, खेलऽ लागल। ओना तऽ आलोक एकरा कंटिन्यू देखने छै, इंजेक्शन वगैरह देने देवला आबै छलै, फिर भी छोट छै तऽ याददाश्त थोड़ी हेतै ओते। अब जायब डॉक्टर चैम्बर में, डॉक्टर से दिखवाबऽ। ये देखियो आबि गेलहुँ हँ डॉक्टर चैम्बर में आ दुर्गा बेटी के डॉक्टरो साहब से दोस्ती भऽ गेलै। के छथिन दुर्गा बेटी? नमस्ते के लिए अंकल जी के, डॉक्टर अंकल के नमस्ते कह दियौ। तो मार्केट आओ आ किछु खाउ नहि, गृहमंत्री के साथ जखनो मार्केट आओ नहि किछु खायब भऽ नहि सकैए। देखियौ एतऽ पर कुरकुरे मोमोज देखियौ हमसब खेलहुँ हँ। ओकर बाद अखन गृहमंत्री के मोन छै चाउमिन खायके, तऽ चाउमिन हाफ प्लेट पैक करवा रहल छी खायके लेल। एतऽ गृहमंत्री बौआके लऽ कऽ बैसल छथिन, मस्त कुरकुरे मोमोज खा लेने छथिन। तब चाउमिन लेब। एतऽ सुजीत स्ट्रीट फूड छै, नया नया varieties Kurkure momos, Kurkure spring roll. पहले नॉर्मल स्ट्रीम मोमोज, फ्राइड मोमोज वगैरह मिलै छलै, लेकिन अभी तऽ बहुत किछु चेंजिंग छै। तऽ सामनेमे अहाँके रोस्टर कैफे छै, केक वगैरह लेबैके लेल। बगलमे मुफ्ती, वैनसन, पेटा इंग्लैंड, सारा आसपास अहाँके स्टोर मिल जायत। बगलमे रिलायंस ट्रेंड्स छै। तऽ मधुबनी काफी डेवलप छै। एतऽ देखियौ चाउमिन आबि गेल अछि आ दुर्गा बेटी आ मैडम दुनू खा रहल छथिन। गृहमंत्रियो खा रहल छै, दुर्गो बेटी खिया रहल छथिन। हम नहि खा रहल छी, सब उनके लेल छै। ई चम्मच बस ओनाही शो के लेल छै, हम नहि खा रहल छी। तऽ घर पहुँच चुकल छी बौआ सबके लऽ कऽ, गृहमंत्री सबके लऽ कऽ घर पहुँचलहुँ हँ। बौआ एकदम फिट छै, कोइ दिक्कत तकलीफ नहि छै। जे डर छलक कि माथमे चोट लागल छै, कहीं कोइ दिक्कत तकलीफ नहि हो, तऽ कोनो एहन दिक्कत तकलीफ नहि छै, एकदम ठीक छै, फिट एंड फाइन छी। अहाँ सबके आशीर्वाद, अहाँ सबके दुआके कारण तऽ नीक बात छै। तब बस अनड्रेस हैब, कनि फ्रेश हैब, किछु चाय ताय पियब, ओकर बाद जे छै एडिटिंगमे लागि जायब। कैलाकि एडिटिंग करैत करैत हमरा बहुत लेट भऽ जाइए, जाहिके चक्करमे बहुत लेट सुतै छी आ सुबहमे लेट उठै छी। एहि लेल आइके ब्लॉग एतहि समाप्त होइ छै। आओर अहाँ सबके शुभ राति, सॉरी गुड राति, भूलि जाइ छी, गुड वर्ड नहि भूलै छी, लेकिन गुड राइट भूलि जाइ छी, मतलब दिमागसँ उतरि जाइए। तऽ गुड राति अहाँ सबके। महादेव अहाँ सब पे एनाही कृपा बने रहथिन। हर हर महादेव,